छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ वीडियो लेलहुँ हँ जे माघके दिन जे नहाइ छी, माघक सप्तमीके जे नहाइ छी, भोरे भोरे डूब लगा कऽ बैरके पात ऊपरमे धऽ कऽ माथपर बेलपत्र आ पएर तरमे बैरके पात, तेकर मन्त्र दऽ रहल छी से अपने सब सुनब। तऽ माथपर मे धरब से बेलपत्र आ पएर तरमे धरब बैरके पात। बैरके पात जे छै से 5 रङ्गके पात लोक लबै छै। तऽ बैरके पात जे छै, चिड़चिड़ीके पात रहै छै, बैरके पात रहै छै, बेलके पात रहै छै, तखन आर पात सब जते जे जहाँ सब छै से सब रहै छै। तऽ बैरके पात पएर तरमे धरब आ बेलपत्रके पात जे छै से माथपर धरब। तऽ ओकर मन्त्र पढ़ब, ऐरी बैरी पएर तर आ श्री महादेव माथपर, ऐरी बैरी पैर तर श्री महादेव माथपर, ऐरी बैरी पैर तर श्री महादेव माथपर। एकर मतलब की भेलै से पता अइ अहाँके? बैरके जे पेड़ छै से अहाँके जे छै से एनर्जी लबै छी, गलत एनर्जी। तऽ पएर तरमे लोक धरै छै बैरके पातके, पएर तरमे धऽ कऽ माथपर जे छै से काँटोके लोक अपनबै छै, ताहि लए पएर तरमे धरै छै। आ माथपर जे छै से महादेवके, माता गौरीके जे सिरपर धऽ कऽ तखन हम नहाइ छी। आ बैरोके लोक पएर तरमे धऽ कऽ तखन लोक नहाइ छै। आ ओहि दिन नहा कऽ भगवानके लगन पाती होइ छनि महादेवके, आ ताहि लए लोक एहि माघके अनूना करै छै। तऽ ई अपने सबके मन्त्र देलहुँ हँ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।